की बात बड़ हंसै छियै? गई दिया गई हंसऽ वाला बात है यो। अबिते मात्र 4 कट्ठा खेत लिख देलकै की? बात यहाँ सुनबे न कर, खेते पर चल जाइ हो के। कहू ना, प्लानिंग तऽ उहे सब है। माई कथी कहिए? तो अपना मेहमान के कहिन खा के जाय लागी वहाँ ने ना। कथी खा के जाय के लागी? खा के चल जाय के लागी? हे, कोन हम जोक से मारल यऽ जे ठेठियाइ छी? माई, एनी आउ। हाँ। से वाला बात नहीं। के? देखियौ, अहाँ गलत फहमी में छी। कथी? हम दुनू प्राणी ए सब हिला वाला नहीं छी। मतलब गारि कऽ एली यऽ? मतलब कि हम आब घर जमैया बन के रहल आयल छी। कथी बजली मेहमान, कथी बजली? हाँ, देखियौ माई, हमरा अपना बाप मतारी पर किनको माया ना हवा, लेकिन अहाँ के चिंता हमरा हरदम रहिया। ल द के एगो बेटी हब, दोसर नहीं तेसर, तऽ कर धरऽ वाला केओ चाही ना। ताहि दुआरे हम दुनू प्राणी चलि एलियै अहाँ सबके सेवा करऽ माई। गई दैया गई, नहीं मेहमान, गई बेटी गई, छोरा कतौ मेहमान लू धरू। जाही रास्ता बाटे एली ओही रास्ता बाटे चलि जाओ। मेहमान के भार बहुते बड़का है। बौआ, गोर लगै छी, हमरा बुते नहीं थमते, जाओ। रसीली। हाँ। गे तोर मतार बेलगो भइयो गे। अब कथी करबी आई? बाऊ, कथी करबै आय? देखी, हम बाप मतारी से झगड़ा करके चलि लियो आ तू हमरा भौजी के झोटा पकड़ के पोटा बाहर करके जे मारली है, कोन मुंह से जेबे? वैसे माया लगी है बा। से बात नहीं, जो ना अभी तक अपना मतारी के मनोग ना बाऊ, कहीं नहीं रह देबै। माय गए। गई, तू कैला बलि के बकरा बनै छै? नहीं माय गए। कथी भेलौ, कह। हम तो तोरे नीक के लागी अइलू नहीं। जे कोन नीक? गई माय, अब तू सब बूढ़ भ गेल तऽ काम कर सकबी, तै लागी ना हम सब अइलियो। देखी, आबऽ के जरूरत नहीं है बेटी। समाज बड़ी टाके है। लोक बेटा ला मरै है, लेकिन अपन बेटा कथी करै है? आँय, मरै है तऽ आगि लऽ कऽ आगाँ आगाँ जाइ है। समाजक बेटा न कन्हा पर चढ़बै है, तऽ समाज बड़ी टाके है बेटी, बुझलही? आ तू अपना घर रह, हमरा समाज देखते। नहीं माय गई, रह देना गई। गे, तो बात नहीं बुझै छी? अहाँके मेहमानके भार कमटा के होइ है। 4 दिना तरुआ खिएबै, बिसरि जेतै। एक दिना तरकारी भात देबै तऽ मतारीके फोन कऽ देबै। हमर घर वाला वहाँ नहीं है। तऽ केहन है? नूना भात खियाई भी नहीं। त काकी सब लग कह जे तू मांस भात खा के अइलिया। हाँ, काकी सब तऽ आन्हर है, देखबे नहि करतै आ सुंघबे नहि करतै। सुन, यदि रह के हो मेहमान के तऽ कहि दही भलवंशी काम से। कथी? जमाइ बनि कऽ रहतै तऽ नाश्ता करतै, चाय पीतै आ जेतै। आ यदि रह के है तऽ बेटा बनि कऽ रह। बेटा बनि कऽ जे रहतै तऽ केहनो माय रहतै ने तऽ बेटाके भगैतै नहि, रखबे करतै। तब रह दे। याय। बेटा बनतै तऽ कल्याण रखबै। की भेलै? याय, गोर लागे छियै। सदा सुहागन रहो, पति के चरण में गिरो रहो। बात बहना सुनू ना, तो सुहागाने के बात करियो के। तो गोर लगले है, कहना। याय, हमर बात मान लेबियै? रे, कथी नहीं मान ली? आय, घर छोड़ के ये चले ली, बोल ना। ये माय कथी कहलकै? जमाई बन के रह के नहीं त अखिन तक कहीं नाश्ता क के चल जाय लागी। से तो हमरो बैग पकड़ा दलकी आ गाड़ी बचबे। अगर रही के है तब बेटा बन के रह के जिंदगी भर रखबै। कथी मतलब? जमाई बन के रहबै तो नहीं रह देते? नहीं। आ बेटा बन के रहबै तो जिंदगी भर रह देते? हाँ, यही रह जाओ ना यार, नहीं रबिया। रहबै तू चुप साइड लग। माय, एनी आउ। अरे, दाँत फाड़ै छी, की बात? माय, अहू ना अदना अदना बात के लागी हमरा बैग पकड़ा दिलिए, बोलू मेहमान चल जाओ। हाँ, तऽ कथी? अहाँ के समस्या की है? समस्या है, देखियौ मेहमान, जे कहलक आ बेटी हमर से सही। उहे है। एकटा बात कहू तऽ बेटा में आ जमाई में कोनो फर्क होय है? आँय? जमाइयो तो बेटा जी का होई ना? बेटा जकाँ होइ है, बेटा नहीं होइ है। तो बस बुझलू, आइ दिन से हम अहाँ के बेटा और अहाँ हमर माय। माय, गर लगी छी। गई दैया गए गए, केहन निर्लज्जा जनमल है गए गए। रह के लागी सबसो के मतारि बना लेलकै। अच्छा, ठीक है, अहाँ हमर बेटा, हम अहाँके माय। देखू, पूरा समाज देखैया। हे। सच्चा सच्चा बात कहू, मानबै? हाँ माय, अहाँ कहब तऽ हम लिख के दऽ देब। अच्छा ठीक है, रहू, कोनो बात नहीं। गे बौआ, घर चल। माय, हाँ। कहलियै हम और अहाँके बेटी भूख आयल छलियै। हाँ। कथी सब बनेने छी खाइ लए लाउ ने, बड़ी कस के भूख लागल। कथी बजले? खैबे मरुआ? अरे गाने वाला तोरा हम खाइ ला दिया? मम्मा। आँय? दिमाग हौ, दिमाग हौ तोरा रे की वाला? तो कथी तू बुझै छी? तोरा हम कथी बुझै छी? तो कमजोर मतार, आँय, कमजोर मतार के एहने एहने कुबानर धिया पुता पट दबर कंठ ने छुरी लगबै बालू हमरा बाइक कीन दे, आ मतार के कीना पड़े है। एहने एहने आदमी बाप के गर्दन पकड़े बालू मोबाइल चाही। भाई। ए, ओते कमजोर अखनी नहीं भेली है। तोरा कथी हौ, बज्जर गिरल हौ देह में से नहीं? आँय, अखनर पेट में ढुकल है अब ते धरि खाय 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 काम कर। रसीली तोर मतार हमरा मारे गे। ना माय गाय। गे, तो कैला कोन नहीं छे? तब ना जमाई के ना गेला मारी जी। गै माय गै, गै छौरी फंसा देते हमरा। गै जमाई के हम कखनी मारलिया? गदिया के कत झूठ बात चकिन त मार देलियै या। गै सनका, गै बेटा समझ के हटन डांटन दऽ देलिया। ओ बेटा हाँ। समझ के? हाँ। एनिया। कथी कहल कर? आ। समझा देली ना। ले माय, मार आरो मार। आरो। सुनो, तोरा कथी हो? नांगर छे? नहीं। आँख नहीं सुझाई है? देखाई हो पूरा पूरी। त तब अपांग धिया पुता रहे त मतार बाप कहुना के झेल ली, आ एहन हट्ठा कट्ठा बेटा रहतै, आ वो बाप मतार जे छै अकेले रहतै या भगतै बेटा, आँय, ओहन बेटा के जीवते चिबा जीबी। कथी दन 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 बस की बाजै छै? गारि पढ़ै छै, गारि पढ़ै छै, आँय, गारि पढ़ै छै। खानि देब हम अखिनते। और की वाला काम कर जो। गे। आय। तोर मतार हमर पिटी हो आ तू हंसै छे? तो कथी हम काना लागू वहां जरे? त कनबे नहीं, इहे प्रेम कर से तू हमरा। ये अहाँ के त दिमाग सही में काम ह। केना के? हमर माय नहीं, हाँ। अहाँ के जमाई मान के नहीं। कथी? बेटा मान के हटन डाटन देल के, बुझलियै? ओहो साला, तभी तो हमर दिमाग में बातें नहीं घुसी छलिए। हाँ, दिमाग नहीं रही तो वहाँ। उहे तो हम कहै छलिए कि साउस भगे केना मारते, ए कंफर्म भेलिए के बेटा मान लेली ना। हाँ। कोई बात माय, एनिया। के? आय। के कहो? बुझ गेली। आब अहाँके तो दिलासा भऽ गेल, अहाँके बेटा हम छी। आब छोड़ू, खाइ ला लाउ। हे, तो कथी बुझै छी? हम सनकल छी? हमरा से तोरा कुछ नहीं होबा वाला। बपहिया के आवाज आंती से पांती दगोबै। बपैया। कतऽ गेलियै रसीली बाब? बाबू दिया कहे बाबू। या रसीली बाब, कतऽ सरधुआ चलि गेली? ससुरार हमर बैठबे तू? हाँ। आबि गेली या नहि आब? अहियो रुकलो ला कैला बन्द भऽ गेल? बोल, कथी? बाजू ना। बोल, की काम हो? सुनू ना। हाँ। मेजमान आबि गेली। आबि गेलै? हाँ, राखऽ पड़लै। कथी कहै छी? राखि लेली? या बेटा समझ कऽ रखली या। बेटा समझ के? हमर की वाला, हमर बेटा तोहर के भेल? बेटे हेतै ने। तऽ केहन निकम्मा छै बेटा, बिगड़ल जाइयो। हँ, टन टन तभी से बजर गिरल है। अच्छा, से बात। हाँ, बढ़िया से। बाबूजी, गोर लगै छी। केना, ठीक छै? आइ रो सार। बाबूजी, हम अहाँके जमाइ छी, सार नहि छी। चुप सार के के तू ई बात कह, राजा के बेटा छी कि महाराजा के? नहि हम राजा के बेटा छी आ नहि महाराजा के। हाँ। हम तऽ अपना बाप के बेटा छी ना। अच्छा, हाँ, चल, चल, चल। आय? बोल, कत्ता भगे जा? हट लगे, हट ला। सार के बर्बाद कर देबै। बोला, कला मारै छियै? गे रसीली गई, गे फूकने गई, गे लहरे हम। देखी तऽ जिंदगी भरि तक टनकतै ओकरा। कैला ओना गारि थुड़ि देलियै? तो कैला मुँह सुखैने छै? आइ गई माय। हाँ। अब बाऊ के अपना जमाई के केहन के जरमैने छै अहाँके बात नहि बुझैया गे बापो तोरा घरवाला के बेटा मानि कऽ डटलकैया। बाबा बेटा मान लेलकै। हाँ। एनी आउ ना। लाबा मार नहीं कैला मारे जी। कैला मारते? अजय हाँ कहै छी ओहि जगह पर नहीं मारियो तऽ दिमाग तो कौन जगह पर मारिए? मुड़ी पर मारिए? सुन नहीं डाइजिन गोटी धीरे धीरे काम करी। हाँ। तऽ दवाई कमे कमे के जमे दिना देबी अपने ठीक भऽ जेतै। अरे पकड़ दिया। हाँ, गे बेटी। नहीं नहीं गई बार मेहनत केले हम मेहमान के पकड़ के ना भूख लागल होतो ना। हमरा बड़ भूख लागि गेल हँ। जाओ तक खाना कनी लग देखा देबे जाओ खाओ गा जाओ। हाँ। आ हे टिफिन न तरुआ हो बुझलही खोल के खा ली है। चल गे चल। चल चल जा जा बढ़िया से आ खा का कहिए केहन बनल बा बूढ़ पुरान भेल जरि गेल होते। तरुआ हे भरुआ कथी खेबे? तरुआ मुँह खाइ के मारबौ अखन तऽ मुँह फुला देबौ। तरुआ के देख कऽ कते दौड़लैया कुत्ता जकाँ। कोनो काम नहि फुराइ है। ईटा भट्ठा पर ईटा ढो धान कटाई अखनी धान काट कऽ बोझा ढो रे नहि कुछो फुराइ हो तऽ ट्रैक्टरो पर जो ना काम करबे तब खेनाइ नहि तऽ ओहन सास नहि छै बैठा बैठा खिएबौ तोरा हम। सीख लेलिए। हाँ काम करबे तब खाइ देबी ना। हाँ बाबू से नहीं गेल है हमर सास ससुर से नहीं गेल है दुनू मिलके धो देलक हमरा। हम बचि गेलिए ससुराल में जब कमा के खाएब तो वैसे बढ़िया अपना घर के कमा के खाएब हम। हाय मारो खाऊ गायरो सुनू। आब नहीं रहबे हम अइया। हम बुझि गेलिए। रसीले गे रसीले गई आ गई। कथी भेल? यार देखी केहन कसाई तोर बाप मतार तोरो मारल कुआ। कैला हमरा मारते से तो कैला हमरा पेट पकड़ के ले हमरा नहीं बेसी खिया गेल से मन अजीब टाइप के होई है। कथी कथी बेसी खिया गेल? हाँ ओ बाहो गई निर्लजिया लाज शरम कनको नहीं भेलु। घर वाला आया भूखे टेवाई हो आ तू अपने ठूस के चले ले। हाँ कैला लाज लगती है? बस हम सब बात बुझ गेलियो तोरा बाप मंदर के बात। चुपचाप चल अपना घरे ओहे रहबो आप हाय। ये नहीं रहबो। कैला जाय जाय कर छी हमर माय मारलक त दिख नहीं गेला। आई रे बा रे के कर सास मार तो दिख नहीं लगता है। आई ये एगो बात कहू त अहाँ के माय अहाँ के कहे फूल चाटी मारना। हां नहीं गए हमर मदार तो लक्ष्मणिया कहियो फूल चाटी नहीं मारने हमरा। हां त हम बुझ गेली। कथी? अहाँ के माय अहाँ के बेटा ना जमाई मारनी। हां दुनू मतारी बेटी मिलके बेटा जमाई वाला खेल खेले छे। आय सब बात बुझ गेलियो। चुपचाप चल अपना घरे वही हम काम करबाई लेबर में कुल्ली में जे काम मिले लेकिन तोरा पेट खाली नहीं देबो। चल ये यहाँ कमाई बाई। हाँ कमाबै आप। हाँ आप कमाबै त सुनू ना। हाँ जाओ घरे सुन। हाँ हाँ आगो यहाँ जाकर काम करबी त पैसा त देबे करतै। अरे बा काम